नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आइ सँ 16 श्राद्ध शुरू भेल। मुख्य प्रसंग, प्रत्येक वर्ष आश्विन कृष्ण प्रतिबद्धता सँ शुरू होयवला 16 श्राद्ध अर्थात पितृपक्ष आइ भिनसर समय सँ दिवंगत पितृ के स्मरण में तर्पण, सिद्धादान आ पिंडदान कऽ कऽ शुरू भेल अछि। आश्विन कृष्ण प्रतिबद्धता सँ आश्विन शुक्ल प्रतिबद्धता धरि 16टा तिथि में दिवंगत पितृ के सम्मान के साथ तर्पण, सिद्धादान आ पिंडदान कयल गेला सँ ई पक्ष के पितृपक्ष एवं 16 श्राद्ध समेत कहल जाइत अछि। कतेको ई पक्ष के प्रेत पक्ष सेहो कहै छनि। पितृपक्ष के पहिल दिन आइ प्रतिबद्धता तिथि श्राद्ध कयल गेल अछि। पाबनि तिहार, यज्ञ यज्ञादि तथा बड़का कार्य करय सँ पहिने पितृ के श्रद्धा भक्ति के साथ स्मरण केनाइ वैदिक सनातन हिन्दू शास्त्रीय परंपरा अनुसार 16 श्राद्ध सेहो कयल जाइत अछि। एहि समय मे पितृ आस कऽ कऽ बैस रहल शास्त्रीय मान्यता सेहो अछि। पितृपक्ष के समय पितृलोक सँ दिवंगत पितृ सब पिंड पानी के आशा सँ मृत्युलोक मे अबै छनि कहि कऽ धर्मशास्त्र के हेमाद्रि मीर मित्रोय निर्णय सिन्धु लगायत के ग्रंथ में उल्लेख रहल अछि। एहि अवसर में शास्त्रीय रूप में देल गेल विकल्प अनुसार कर्म नहि कयल गेल तऽ पितृ सुस्केरा निकालि कऽ संतान के श्राप दऽ कऽ घुरै छनि। वएह वाक्य ई ग्रंथ में सेहो उल्लेख रहल अछि। धर्मशास्त्रविद के अनुसार 16 श्राद्ध केलासँ पितृ प्रति के अपन दायित्व बोध पूरा केनाइ के संगे पितृ ऋषि सँ सेहो मुक्त होइत धार्मिक विश्वास रहल अछि। नेपाली वडा दशैं मनाबऽ सँ पहिने सेहो पितृ के तृप्त केनाइ परंपरा अनुसार सेहो 16 श्राद्ध करबाक मान्यता रहल अछि। पितृपक्ष के समाप्ति संगे दुर्गा पक्ष अर्थात नेपाली के महान पाबनि सब सेहो शुरू होइत अछि। मधेश आंदोलन के शहीद सब दिलीप यादव, निकू यादव आ संजय चौधरी प्रति जनता समाजवादी पार्टी जसपाक अध्यक्ष उपेंद्र यादव श्रद्धांजलि अर्पण केने छनि। 2072 भादो 7 में मधेश आंदोलन के क्रम में प्रहरी के गोली लागि कऽ दिलीप, निकू आ संजय शहीद भेल छलथि। हिनकर सबके स्मरण में जनकपुर धामक तत्कालीन मेयर लाल किशोर शाह शहीद द्वार निर्माण केने छनि। उक्त शहीद गेट में जसपा श्रद्धांजलि सभा सेहो केलक अछि। जसपा अध्यक्ष यादव शहीद दिलीप, निकू आ संजय प्रति श्रद्धांजलि अर्पण करैत भावुक भेल छलथि। ओ कहलनि, शहीद के सपना पूरा करऽ लेल अपने सब एखनो संघर्षरत रहल शहीद के सपना पूरा करबे टा करब। मधेसी जनता के बलिदाने देश में संघीयता आयल, मुदा किछु तत्व एहि के ध्वस्त करऽ खेल में लागल एना ई बात दुखद रहल सेहो व्यक्त केने छलथि। उपलब्धि अहिना नहि जाय देब आ समावेशिता, पहिचान सहित थप अधिकार प्राप्त करऽ के लेल अखन लड़ाई चालू रहल हिनकर कहब छल। अध्यक्ष यादव शहीद परिवार सबके सम्मान सेहो केने छथि। नेपाल में थप 163 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभरि कयल गेल 1718टा पीसीआर परीक्षण के क्रम में 112 गोटे आ 2028टा एंटीजेन परीक्षण के क्रम में 51 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के कारण शनि दिन किनको मृत्यु नहि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। संगे बीतल 24 घंटा में थप 130 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 2430 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। महोत्तरी में लागू औषध कारोबार केने आरोप में 2 गोटे के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल बर्दिवास नगरपालिका वार्ड नंबर 8 रहनिहार तुल बहादुर आले आ वार्ड नंबर 2 रहनिहार दीपक महतो के प्रहरी नियंत्रण में लेने छनि। विशेष सूचना के आधार में हिनका सबके खान तलाशी कयल गेल में बड़का मात्रा में बर्दिवास में प्रतिबंधित लागू औषध भेटल इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवास जानकारी देलक अछि। प्रहरी हिनकर सबके संग में सँ डियाजापाम लिखल गेल 20 एम्पुल, नोफिन लिखल गेल 20 एम्पुल, प्रोमेथोराइजन हाइक्लोराइड 20 एम्पुल, कोडियन फोस्केट मिलेट साइरूप लिखल गेल 100 ml के 2 बोतल आ नाइट्रावेट 10 लिखल गेल 23 चक्की बरामद कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक रवि रावल जानकारी देने छनि। संगे एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल अछि। प्रतिनिधि सभा के शनि दिन के लेल बजाओल गेल बैसार सूचना टाइस कऽ स्थगित कयल गेल अछि। शनि दिन 1 बजे के लेल आह्वान कयल गेल बैसार विशेष कारणवश स्थगित कयल गेल संघीय संसद सचिवालय जानकारी देलक अछि। प्रतिनिधि सभा के सचिव गोपालनाथ योगी जारी केने सूचना में दोसर बैसार भादो 29 गते धरि के लेल स्थगित रहल उल्लेख अछि। विधि 2079 साल भादो 25 गते शनि दिन दिनक 1 बजे बैसार निर्धारण कयल गेल प्रतिनिधि सभा के बैसार विशेष कारणवश बैस नहि सकल सूचना में उल्लेख रहल अछि। सभामुख अग्नि प्रसाद सापकोटा उक्त बैसार भादो 29 गते बुध दिन भिनसर 11 बजे बैस जेहन समय तोकने छनि। अघन में होबय लागल प्रतिनिधि सभा के निर्वाचन के लेल सिरहा 2 सँ नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड के नाम सिफारिश कयल गेल अछि। माओवादी केंद्र सिरहा जिला कार्यालय जनप्रतिनिधि आ प्रदेश सभा के लेल प्रत्यक्ष दिस सँ उम्मीदवार सबके नाम केंद्रीय कार्यालय सँ सिफारिश केलक अछि। जाहि अनुसार सिरहा क्षेत्र नंबर 1 सँ प्रतिनिधि सभा के लेल प्रत्यक्ष दिस दशमी लाल चौधरी आ आशानंद यादव के नाम सिफारिश भेल अछि। संगे सिरहा क्षेत्र नंबर 2 सँ प्रतिनिधि सभा के लेल प्रत्यक्ष दिस माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड आ सुरेश चंद्र दास यादव के नाम सिफारिश कयल गेल अछि। तहिना सिरहा क्षेत्र नंबर 3 सँ प्रतिनिधि सभा के लेल प्रत्यक्ष दिस विश्वनाथ शाह के नाम सिफारिश भेल अछि। संगे सिरहा क्षेत्र नंबर 4 सँ प्रतिनिधि सभा के लेल प्रत्यक्ष दिस सँ महेंद्र पासवान आ अजय शंकर नायक के नाम सिफारिश भेल अछि। नेपाली कांग्रेस के नेता संतोष कुमार यादव नेकपा एमाले में प्रवेश करऽ लागल छनि। सोमदिन हिनका नेकपा एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली पार्टी प्रवेश कराबऽ कार्यक्रम राखल गेल अछि। यादव एमाले प्रवेश करऽ लागल पुष्टि संगे कांग्रेस प्रति असंतुष्टि जनबैत ओ कार्यकर्ता के लेल उक्त पार्टी उपयुक्त नहि भेल कारण पार्टी त्याग करऽ लागल जानकारी देलनि। यादव आसन्न निर्वाचन में प्रदेश सभा सँ निर्वाचन क्षेत्र नंबर 4 के ख सँ नेकपा एमाले के उम्मीदवार होबऽ तैयारी रहल अछि। सोमदिन उक्त क्षेत्र के करीब 5000 नेता तथा कार्यकर्ता कांग्रेस पार्टी परित्याग कऽ कऽ एमाले प्रवेश करऽ लागल हिनकर दावी अछि। यादव नेपाली कांग्रेस के 14 महाधिवेशन में शेरबहादुर देउवा समूह सँ सभापति पद में आकांक्षी छलथि। हिनका कांग्रेस नेता विमलेन्द्र निधि सँ जोगी पजियार दोसर राउंड में पराजित केने छलनि। एहिसँ पहिने ओ पार्टी के जिला सचिव रहैत उपसभापति धरि निर्वाचित भेल छलनि। तहिना अधिवेशन में देखल गेल मतभेद सँ सेहो ई अवस्था आयल कांग्रेस नेता सबके कहब अछि। सर्लाही में सांप के कटला से एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। शुक्र दिन दुपहर सर्लाही के हरिवन नगरपालिका 11 हरिवन रहनिहार भीम प्रसाद दाहाल के घर में ठेकेदार संग श्रम करऽ आयल 35 बरखक श्याम कुमारी महतो के सांप कटने बाद मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के डीएसपी विजय यादव जानकारी देने छनि। प्रहरी के अनुसार काज कर रहल क्रम में गोहमन सांप कटने बाद चिकित्सित भेल महिला के इलाज के लेल नवलपुर स्थित सर्पदंश अस्पताल नवलपुर लजाओल गेल संगे थप इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल जनकपुर में रेफर कयल गेल छल। यह अस्पताल में बीतल राति 11 बजे मृत्यु भेल यादव जानकारी देने छनि। महिला के मृत्यु भेलाक बाद भिनसर आइ हिनकर नैहर पक्ष लाश लेने संगे एहि संबंध में थप अनुसंधान सेहो भऽ रहल सर्लाही प्रहरी जानकारी देलक अछि। निर्वाचन आयोग आइ सँ 4टा प्रदेश के प्रदेश सभा सदस्य समानुपातिक दिस के मतपत्र छापऽ लागल अछि। आयोग के अनुसार प्रदेश 1, मधेश, बागमती आ गंडकी प्रदेश सभा के समानुपातिक दिस के मतपत्र छापऽ काज शुरू भेल अछि। संगे बाँकी लुम्बिनी, कर्णाली आ सुदूर पश्चिम प्रदेश के मतपत्र पछिला चरण में छापऽ योजना रहल आयोग जानकारी देलक अछि। 4टा प्रदेश के लेल करीब 1 करोड़ 31 लाख मतपत्र छापऽ काज भऽ रहल आयोग जानकारी देलक अछि। आयोग भरतपुर स्थित जनक शिक्षा सामग्री केंद्र के छापाखाना में मतपत्र छापऽ लागल अछि। निर्वाचन आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल प्रतिनिधि सभा प्रदेश सभा सदस्य के समानुपातिक दिस के नमूना मतपत्र छपाई खत्म भेल तऽ प्रदेश सभा सदस्य के समानुपातिक दिस के मतपत्र छपाई के काज शुरू कयल जाइत जानकारी देलनि। आयोग के अनुसार प्रतिनिधि आ प्रदेश सभा के समानुपातिक दिस करीब 20 लाख नमूना पत्र छपा रहल अछि। आयोग भादो 21 गते नमूना मतपत्र छाप शुरू केने अछि। प्रदेश देश भरि के 753 टा पालिका में नमूना मतपत्र मतदान कर योजना बनाओल गेल आयोग वएह बमोजिम मतपत्र छापऽ लागल अछि। प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा शनिदिन भिन्सर काठमाडौँ स्थित बेलायती दूतावास में पहुँच कऽ बेलायती महारानी एलिजाबेथ तृतीय के निधन प्रति दुख व्यक्त केने छथि। साथै प्रधानमन्त्री देउवा दूतावास में राखल गेल शोक पुस्तिका में शोक सन्देश सेहो लिखने छलथि। महारानी एलिजाबेथ तृतीय के बृहस्पति दिन 96 वर्षक उमेर में निधन भेल अछि। हिनकर निधन प्रति विश्वक नेता सब संवेदना व्यक्त केलथि। विश्व राजनीति में बड़का प्रभाव रखने बेलायती राज परिवार में पड़ल शोक प्रति विश्व भरि के नेता सब सहानुभूति सेहो व्यक्त केने छथि। बलात्कार प्रयास के आरोप में फरार रहल सिरहा के लहान नगरपालिका के उप प्रमुख राम सलितर प्रहरी में हाजिर भेल छनि। शुक्रदिन ओ कानून व्यवसायी मार्फत लहान प्रहरी में हाजिर भेलथि। प्रहरी महतो के नियंत्रण में लेने सिरहा के प्रहरी नायब उपरीक्षक सुभाष बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। हिनकर अनुसार हिनकर स्वास्थ्य परीक्षण के लेल लहान स्थित प्रादेशिक अस्पताल में पठायल गेल छल। महतो के स्वास्थ्य परीक्षण के बाद अनुसंधान पूरा नहि भेल धरि थाना में राखि कऽ राखल जाइत डीएसपी बुढ़ाथोकी जानकारी देलथि। बीतल जेठ 19 गते जागीर के प्रलोभन देखा कऽ 21 वर्षक महिला ऊपर बलात्कार के प्रयास केने हिनका ऊपर आरोप रहल अछि। ओ महिला साउन 4 गते प्रहरी में जाहेरी देने छलथि। जाहेरी पड़ल खबर आयल बाद उप प्रमुख महतो संपर्क विहीन भेलथि। ओ करीब 2 महीना के बाद प्रहरी में हाजिर भेल छनि। गृह मंत्रालय के राष्ट्रीय परिचय पत्र तथा पंजीकरण विभाग के सामाजिक सुरक्षा तथा व्यक्तिगत घटना दर्ता प्रणाली सिद्धीकरण आयोजना अंतर्गत व्यक्तिगत घटना दर्ता शिविर संचालन कर ऑपरेटर पद के लेल कर्मचारी आवश्यकता के विज्ञापन कायल छल। दार्चुला में बाढ़ि आ भूस्खलन में पड़ि कऽ 5 गोटे के मृत्यु भेल संगे 3 गोटे एखनो बेपत्ता रहल अछि। नौगाडा गाउँपालिका महाकाली नगरपालिका में आयल बाढ़ि में पड़ि कऽ 5 गोटे के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय दार्चुला के प्रहरी सहायक निरीक्षक लोकेन्द्र बहादुर चंद जानकारी देने छनि। नौगाडा गाउँपालिका के जानकी ठगुन्ना, धनुली ठगुन्ना, मोहन राम पार्की, महाकाली नगरपालिका वार्ड नंबर 1 के मानमर्ती कार्की आ महाकाली नगरपालिका वार्ड नंबर 2 के नंदराम बोहरा के मृत्यु भेल अछि। नंदराम के बाढ़ि में पड़ि कऽ मृत्यु भेल संगे बाकी 4 गोटे के भूस्खलन के कारण मृत्यु भेल चंद जानकारी देने छनि। बाढ़ि एखनो 3 दिन बाढ़ि के कारण एखनो 3 गोटे बेपत्ता रहल छनि। बेपत्ता भेल सबके खोजी कार्य भऽ रहल अछि। संगे 3 गोटे गंभीर घायल भेल छनि। हिनका सबके इलाज के लेल सुर्खेत से हेलीकॉप्टर मंगायल गेल छल। दार्चुला में शुक्रदिन राति से लगातार के वर्षा बाद आयल बाढ़ि भूस्खलन के कारण 12 टा घर सेहो दहायल अछि। जोखिम क्षेत्र के आदमी सबके सुरक्षित ठाउँ में सारल गेल संगे बाढ़ि के कारण दर्जनों घर दहायल। तहिना लास्का नदी के झुलंगे पुल सेहो टूटल अछि। जिला प्रहरी कार्यालय दार्चुला के अनुसार राति से अखन धरि उद्धार कार्य भऽ रहला से क्षति के पूरा विवरण प्राप्त होबऽ नहि सकल अछि। तहिना महाकाली नगरपालिका 3 में रोकि कऽ राखल गेल 7 टा गाड़ी समेत लास्का नदी में दहायल अछि। लगातार के वर्षा के कारण दार्चुला तिरंकर सड़क में रहल लास्को पोला ऊपर के झुलंगे आ मोटर पुल समेत दहायल अछि। जिला प्रशासन कार्यालय दार्चुला सबके सुरक्षित स्थान में रहऽ लेल आग्रह केलक अछि। टुडे समाचार में आप खेलकूद संबंधी समाचार। एशिया कप क्रिकेट 2022 के सुपर 4 में श्रीलंका 100% जीत निकालने अछि। सुपर 4 के अंतिम खेल में फाइनल में स्थान बना चुकल श्रीलंका शुक्रदिन पाकिस्तान के 5 विकेट से पराजित केलक अछि। दुबई अंतर्राष्ट्रीय क्रिकेट मैदान में पाकिस्तान देने 122 रन के लक्ष्य श्रीलंका 17 ओवर में 5 विकेट के क्षति में पूरा केलक। श्रीलंका के जीत में ओपनर पथुम निसाकाले सर्वाधिक 55 रन बनेने छलै। तहिना भानुका राजपाक्षे 24 आ कप्तान दसुन सनाकाले 21 रन बनबैत बन्दिन्द हंसरंगा 10 रन में अभिजित रहलनि। तहिना पाकिस्तान के मोहम्मद हुसनैन आ हैरिस रोफल सम्मान 2 विकेट लेलथि। एहिसँ पहिने टॉस हारि कऽ बैटिंग केने पाकिस्तान 19.1 ओवर में सब विकेट के क्षति में 121 रन के योगफल खड़ा केने छल। पाकिस्तान के कप्तान बाबर आजम सर्वाधिक 30 रन बनेले। तहिना अही बाहेक मोहम्मद नवाज 26, मोहम्मद रिजवान 14 रन जोड़ैत फरक जमान आ इफिरक अहमद समान 13 रन जोड़ने छलथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत के हरियाणा में गणेश मूर्ति विसर्जन समारोह में डूबि कऽ 7 गोटे के मृत्यु भेल अछि। सोनीपत में 3 गोटे के मृत्यु भेल संगे महेंद्रगढ़ में 4 गोटे के डूबि कऽ मृत्यु भेल अछि। भादो 14 गते से शुरू भेल 10 दिन बड़का गणेश चतुर्दशी पाबनि शुक्रदिन विसर्जन समारोह के साथ समापन कयल गेल अछि। गणेश के मूर्ति सबके नजदीक के जल स्रोत में लऽ जा कऽ विसर्जन कयल जाइत अछि। भक्तजन सब मूर्ति सब विसर्जन के लेल बड़का लश्कर निकाले छनि। महेंद्रगढ़ में कनीना रेवाड़ी सड़क खंड स्थित झगडोली गांव नजदीक के नहर में गणेश मूर्ति विसर्जन कर गेल करीब 9 गोटे पानि के तीव्र बहाव के कारण दहायल छल। बेस तऽ टुडे समाचार में टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।